नमस्कार। लोग अपने से बात करे चाहे छै जीवन भरि। ई हम बुझलहुँ बहुत देरसँ। एहि बीच मे एकटा पत्र आयल छल युवा कवि के, जो एकटा संकलन करऽ चाहै छथि जाहिमे 21वीं सदी के कविता के संकलन रहतै। आब हमसब भेलहुँ बहुत पुरान कवि, जाय 60 साल भऽ गेल कविता लिख रहल छी, आ 60 साल में पता नहि कतेको पोथी सब आयल छै, लोग पढ़नो हेतै, नहियो पढ़ने हेतै, या बहुत पढ़ने हेतै से भऽ सकै छै। लेकिन लोकके एकटा एक्सपेक्टेशन रहै छै जे ओ तऽ एहि तरहके कविता लिखै छै, मुदा से होइ नहि छै। ई हम ओहि दिन उपलब्धि केलहुँ जखन ई पत्र आयल जे किछु हम लिखै छलहुँ 20वीं सदीमे, जेना लिखै छलहुँ, जाहि तरहक विषय पर लिखै छलहुँ, आ जे एखन हम लिख रहल छी 21वीं सदीमे, तमे कतेक अन्तर छै, बहुत अन्तर छै। बिंब प्रतिबिंब में तऽ अन्तर छैहे, वाक्य गठन में अन्तर छै, रेफरेंसेज में अन्तर छै, आ चिंता भावना कोनो कविता के ग्रंथन हर चीज में एकटा फराक नजर आबै छै। अब एहि विषय में बहुत कम लोग छै जकरा से हम बात कर सकै छी। हमरा स्पष्ट मोन छै जे जखन राजमोहन जी संग बैसै छलहुँ एसगरे हुनकर दरियागंज के मकान में, बहुत लोग तऽ एना छै जखन राजमोहन जी के नाम करिते दू ढोक बेसी पानी पी लै छै, लेकिन हुनका सबके आदत नहि छनि, ये समझ नहि छै जे कोन तरह के डिस्कशन हुनकर बहुत प्रिय छलै। लेखन के एकटा शैली होइ छै ने, एकटा कविता हो चाहे कथा हो, जे शैली होइ छै, एहि शैली पर डिस्कशन, शैली पर आलोचना, शैली पर बातचीत करबाक लोग बहुत कम होइ छै। हमरा ई पता नहि जे केओ हमर एखन ई बात सुनि रहल छी ताहिमे जे सब लेखक छी ओ सब कते दूर एहि विषयमे एग्री करता, कते एकरा मानता, लेकिन ई जरूर छै जे अहाँके जे अपन शैली अइ तकर रियल क्रिटिक अहाँ बहुत कम लोक भेटत जे जकर सचमुच एकटा क्रिटिकल इवेल्युएशन, क्रिटिकल एप्रिसिएशन कऽ के अहाँके बता देत जे देखियौ एतऽ अहाँ एक्सेल कऽ रहल छी, एतऽ अहाँ अपूर्व कविता लिखलहुँ, या अहाँके शैलीमे ई खासियत अइ, ई विशेषता छै, या एहनो कहि सकै छै जे अहाँके शैलीमे ई गैप रहि गेल छै, ई अभाव रहि गेल छै, एहिमे ई क्षति छै, एहिमे एकर पूर्ति हेबाक चाही। तऽ ओ एहन एकटा व्यक्ति छलाह जिनकासँ सहज रूपसँ एहन बात सब हमसब कऽ सकै छलहुँ। तऽ ई तऽ हमर सौभाग्य छलै जे दिल्ली छात्र अवस्थामे, गवेषक शोधकर्ता छात्र अवस्थामे हमरा ओ स्नेह भेटल छलै जे his door was always open, जहाँ कहियो जा सकै छी, बैस के बात कऽ सकै छी, अड्डा दऽ सकै छी। दोसर एहन छलाह हरे कृष्ण जी, हरे कृष्ण झा। बहुत कम समयमे कॉन्टैक्ट रहलै, लेकिन जते जते कॉन्टैक्ट रहलै, जते बातचीत भेल छै, ताहिमे प्रोसेस, लेखन के जे एकटा प्रोसेस रहै छै, प्रक्रिया रहै छै, ताहि पर बहुत बात भेल छै। आब हमसब तऽ जापानीज टूरिस्ट सब जकाँ छी नहि। जापानीज टूरिस्ट सबके हम देखै छियै जो अबै छै कोनो हेरिटेज साइटमे जाइ छै, देखै बादमे छै, पहिने फटाफट फटाफट तक डॉक्यूमेंटेशन करैत रहै छै, फोटो उठबैत रहै छै, आ भऽ सकै छै जे ओ उठा के लऽ जायके तकर बादमे पढ़ि के दोबारा ओ घुरि के आबै छै, से भऽ सकै छै, हमरा पता नहि किया तऽ नहि तऽ एना जापान एतेक उन्नति केना करतै, तऽ से छै। लेकिन हमसब ओहन नहि छी जे बहुत केयरफुली, बहुत जतनसँ ओ सब बात लिख के राखब, मनमे ग्रथित कऽ के राखब, डायरीमे लिखब। आ हमरा सबमे से केवल एके गोटा छथि, रमानंद रमन जी, जे फोटोग्राफिक मेमोरी कम से कम रखने छथि पछिला 60-70 साल के जते किछु भेल छै, जाहिमे ओ अपने रहैत, तकर सबटा डॉक्यूमेंटेशन हुनका पास छै। लेकिन हमसब एहि प्रोसेसमे कतहु गेल नहि छी, तऽ तैं जतबा जे किछु हमरा मोन छै सएहटा। एखन बहुत कम लोक छै जकरासँ हम ई डिस्कस कऽ सकै छी जे ई कवितामे कोन अभाव रहि गेलै, किया ई कविता नीक लागि रहल छै या बेजाय लागि रहल छै, एहि कवितामे आर हम की कऽ सकै छलहुँ। ई तऽ होइ छै एकटा ई जे कविता जखन केओ लिखै छै ने, ई एकटा सड़कसँ चलैवला स्थिति छै, जे अहाँ चलै छी चलै छी, एहन एकटा अनजान रास्ता पर जा रहल छी जतय कोनो अहाँके मैप नहि हैत, जतय कोनो अहाँके दिशा निर्देश नहि हैत, कोनो बोर्ड साइन बोर्ड नहि रहतै। अहाँ एकटा मोड़ पर आबि कऽ ठाढ़ भेल छी। अब एहि मोड़ से 4 5 6टा दिशा में रास्ता अलग अलग जा रहल छै। आब ई अलग अलग दिशा के रास्ता में से अहाँ कोन रास्ता के चयन करबै? चयन तऽ एकटा रास्ता के अहाँके करे पड़त। तऽ एकटा रास्ता के अहाँ चयन केलहुँ, आगाँ बढ़ि गेलहुँ, देखलहुँ जे जतऽ जा रहल छी या जतऽ जाय चाहै छलहुँ ओतऽ नहि पहुँचलहुँ, किया तऽ जहाँ पहुँचलहुँ ओतऽ देखै छी पहाड़ के खाइध, तकर बाद आब किछु नहि, डेड एंड भऽ गेलै। दोसर रास्ता जँ लितहुँ, जा मानि लिअ लऽ लै छी, तऽ देखै छी ओ रास्ता जाके एकटा नदी के किनार तक जाइ छै, तकर बाद केवल गभीर अतल जलधि। आब हम करब की? पानि पर तऽ चलि नहि सकै छी, एहन कवि तऽ नहि छी जहाँ ओ सब सन्यासी जकाँ छी जे अहाँ जल पर सेहो चलि सकै छी आ कविताके भरोसा नहि। घुरि एलहुँ, ओहि मोड़ पर आबि कऽ तेसर रास्ता लऽ लेलहुँ। आब ओ तेसर रास्ता अहाँके लऽ जायत एहन एकटा पहाड़ीक शिखर पर जतऽ चढ़क क्षमता अहाँके नहि। अहाँके जतेक शारीरिक क्षमता अइ, जे उम्र अइ, जे कमर के जोर छै, जे हड्डी के ताकत छै, ताहिसँ अहाँ ऊपर नहि चढ़ि सकै छी। अहाँ किछु दूर धरि जा सकै छी, लेकिन तकर बाद अहाँके थाकि के हारि के घुरि आबय पड़त। हमर कहबाक वक्तव्य ई, मतलब ई जे कविता लेखन एकटा एहन प्रक्रिया छै जे प्रक्रिया के प्रोसेस के भीतर में अहाँ अक्सर अहाँ देखब जहाँ अहाँ एकटा द्विधा विभक्त एकटा मोड़ पर आबि कऽ ठाढ़ भऽ गेल छी, जे ओ जे जगह छै ओहिसँ अहाँके ई निश्चित करय पड़ल जे अहाँ कोन दिस जायब, कोना अहाँ आगाँ बढ़ब। तऽ से हम देखै छी जे जे 2000 साल के बाद में हमर लिखल जतेक कविता छै ओहि सब कविता में ओ जेना एकटा निश्चित भऽ गेल छै, केओ एकटा तय कऽ देने छै जे हमरा एहि तरहक कविता लिखबाक चाही। अहाँ जहलक डायरी देखू, चाहे छाया देखू, या अप्रकाशित एम्हरका बहुत रास कविता देखू, ताहिमे अहाँके इएहटा पता चलत। तऽ हमरा लागै छै जे प्रत्येक कवि के अपना से कम से कम एक डायलॉग करैत रहबाक चाही। आ ई डायलॉग जे अहाँ करै छी ताहिमे समस्या ई छै जे पहिने ई छलै जे बिना कागज के आ नीक कागज के, कागज खाली नहि, कागज नीक होयबाक चाही आ एकटा बहुत सुन्दर करिया स्याही के कलम वाला, ई दुनू के बिना हम लिखिए नहि सकै छलहुँ। आब कखनो कखनो कंप्यूटर में लिखाइ जाइए, ई तऽ बड़का फराक भइए गेलै जे अहाँ मोन में सोचि रहल छी आ कागज में उतारि रहल छी, ओ एक तरह से तकर प्रक्रिया चलतै। आ जे अहाँ मोनमे सोचि रहल छी या एकटा यंत्रमे उतारि रहल छी, तकर प्रक्रिया दोसरे तरहके चलतै। तऽ स्वाभाविकता जे छै कोनो चीजमे तखने आबि सकै छै जखन बहुत स्वाभाविक रूपमे अहाँ से बातके राखि सकै छी ककरो सामने। एहि बीचमे हमर एकटा घनिष्ठ मित्र छलाह, छथि एखनो, संस्कृतज्ञ आ प्राचीन भारतीय साहित्य और धर्म और दर्शन के विशेष ज्ञाता नृसिंह प्रसाद भादुड़ी छथि, जे हमरे कॉलेज के सीनियर छथि, संस्कृत कॉलेज के। तऽ हुनकर पॉडकास्ट अहाँ देखबनि एक के बाद एक, वस्तुतः एक महीना में कम से कम कतेको पॉडकास्ट ओ प्रकाशित करै छथि। आ जते पॉडकास्ट ओ करै छथि, जते स्वाभाविक रूपसँ कोनो विषयके उपस्थापन करै छथि, अपन तर्क या विपरीत तर्क से दऽ के अपन जे बात तकर प्रतिस्थापना एकर उपस्थापना करै छथि, से हमरा आश्चर्य लागै छै जे ई तऽ एकटा अपनेमे एकटा डायलॉग ओ कऽ रहल छै, लेकिन कैमरा के सामने कोना एतेक स्वच्छंद भऽ गेल छै। तऽ ई छै। आब ओना तऽ स्टेज फ्राइट हमर कहियो नहि रहल जे मंच पर उठि के हाथ पैर ठंडा भऽ जेतै, से नहि कहियो भेलै। मंच पर उठि के जे डायलॉग बाजैके छै से बजबे करै छै, किया तऽ नाटक लिखैके, नाटक अभिनय करैके या नाटक निर्देशन के जे एक्सपीरियंस, जे तजुर्बा छै, ताहिमे अहाँ भऽ सकै छी कोनो तरहसँ बाजी मारि कऽ निकलि सकै छी। लेकिन क्रिएटिव राइटिंग, साहित्य संरचना तऽ नाटक जकाँ छै नहि, तऽ मंचन के बात छै नहि एहिमे। एहिमे तऽ अहाँ एहन किछु कऽ रहल छी जाहिमे अहाँ भाषामे, भाषाके जेना खोदि रहल छी, भाषाके शरीरके एक एकटा अंगके, प्रत्यंगके, तकरो भीतरमे जे किछु शाखा प्रशाखा छै, तकर भीतरमे जे खून छै, तकर भीतरमे जे पेशी छै, तकरा अहाँ खोदि खोदि के तकरा अहाँ अदल बदल कऽ के एकरा एहन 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 नर्वमे अहाँ टच कऽ रहल छी लोकके जे एकटा पढ़ि के अहाँसँ 100 साल बादमे ककरो आँखिमे भरिसक आँसू आबि जेतै। भऽ सकै छै एक आइसँ 50 साल बादमे जहन हम नहि रहब तखन लोक तकरा पढ़त, लागत अरे ई तऽ हमरे बात कहि रहल छथि। तऽ ई जे बात छै, ई मंचमे अनकर डायलॉग, अनकर दर्शन, अनकर प्रस्थापित उपस्थापित विषय के मात्र बाजब बोलब तैसे नहि होइ छै। तैं ई आर बहुत सीरियस प्रक्रिया छै। कविता लेखन जे छै एकर प्रक्रिया आर बहुत सीरियस छै। आ सीरियसनेस के कोनो तुलना हम नहि दऽ सकै छी, एहि लेल जे एकर कोनो ग्रामर नहि छै। एना होइ छै, एक बेर जखन सोस्यूर हमसब पढ़ै छलहुँ, भाषा विज्ञानी के मूर्धन्य विद्वान छलाह, संस्कृत के एते बड़का पंडित छलाह, Greek, Latin, German, French, Spanish एते किछु जनै छलाह। तऽ ओहि जमानामे जखन सोस्यूर के जे संरचनावाद के जे जनक छलाह, हुनकर बात जखन हम पढ़ै छलहुँ तखन ई लागैत छल जे जे ई जे ओ कहै छलाह बात के, जे व्याकरण लिखब कोना, के तऽ भाषा तऽ प्रतिदिन बदलि रहल अइ, प्रति क्षण बदलि रहल अइ। अहाँके अपने जीवनमे अपने भाषाके एते परिवर्तन भऽ रहल छै, तऽ से परिवर्तनके कैप्चर कोना करबै? एकटा ग्रामरमे, एकटा व्याकरणमे तकरा कैप्चर करब तऽ बहुत कठिन काज छै, से अहाँ नहि कऽ सकै छी कैप्चर। तहन अहाँ करब की? किया तऽ भाषा आदमी आदमीमे फरक बदलि जाइ छै, एक देशसँ दोसर देशमे बदलि जाइ छै, एक गामसँ दोसर गाममे बदलि जाइ छै, एक युगसँ दोसर युगमे बदलि जाइ छै, एक जेनरेशन से, एक प्रजन्म से दोसर प्रजन्ममे बदलि जाइ छै। ई जे एकटा वस्तु छै भाषा, एकटा विचित्र पहेली, तऽ एकरा अहाँ सूत्रमे, नियममे अहाँ कोना बान्हि सकै छी। तऽ ओ सिखेने छलाह जहाँ टेंटेटिवली अहाँके ई मानि कऽ चलय पड़त जे भाषा बदलै नहि छै, तखने अहाँ भाषाके व्याकरण लिख सकै छी। तकर माने भेलै ई जे व्याकरणविद जे छथि, वैयाकरण जे छथि, ओ आ सृजनी व्यक्ति जे छथि, कवि जे छथि, एहि दुनूमे एकटा फरक रहबे करतै। कवि ओ परिवर्तनशीलता के खेल में बिल्कुल एक्सपर्ट खेलैत रहै छै, आ वैयाकरण जे छै ओ एकदम दिमाग ठंडा राखि के दुनिया भाड़ में जाय, किछु नहि बदल छै, किछु नहि परिवर्तन होइ छै, हम जे कहै छी सएह हेतै, हम कहै छी जे एना लिखू तऽ एना लिखू। आब सहरसा के केओ कोनो आन तरह से बाजै छै तऽ बाजै दियौन हुनका, लेकिन हम कहै छी मानक ई छियै। तऽ ई जे तर्क वितर्क में व्याकरण वेत्ता अपन अपना के जड़ित कऽ के रखै छथि, अपना के इन्वॉल्व कऽ के रखै छथि, हुनका से कवि के एकटा विरोध रहबे करतै। कवि कोशिश, कवि के प्रयास इएह रहतै जे कवि एकर ई रूढ़िवाद के बेर बेर उल्लंघन करतै, बेर बेर तोड़तै, एकरा एकर विचूर्ण विचूर्ण कऽ देतै एक्चुअली। आ वैयाकरण जे छै से चाहतै एकटा सबटा समेट के एकटा नीक जकाँ सूत्र बना के हम लोक के सामने राखी, एकटा किताब मोट रहतै जे ई भेलै हमर मैथिली व्याकरण, ई भेलै हमर हिंदी या बंगला व्याकरण। तऽ जखन दुनू व्यक्तित्व एक तरह के भऽ जाइ छै, जेना रविन्द्रनाथ टैगोर छलाह जे कि तीनटा विज्ञान भाषा विज्ञान के पोथी सेहो लिखने छलाह आ एते रास कविता सेहो लिखने छलाह, तखन एकर समस्या भऽ जाइ छै। भर्तृहरि छलाह। एहि तरह से बहुत लोग छथि जे पुरनका जमाना में जे कवि आ भाषा विज्ञानी दुनू छलाह, तऽ तखन एकटा समस्या भऽ जाइ छै जे कोन व्यक्तित्व के अहाँ ज्यादा अमल देबै। तऽ हमरा ई लागै छै जे जे ई एकटा प्रक्रिया हरदम रहबाक चाही जे अहाँ अपना से स्वयं से बात करैत रहू, आ बिना अपना से बात केने अहाँ कतौ आगाँ नहि बढ़ि सकै छी, आगाँ आर कोनो सोच सोचि नहि सकै छी। तऽ एतबे हमरा अजुका दिनमे कहबाक छै। आ ई तऽ एकटा शुरुआती दौर भेलै, मानि लियौ एकरा हम कहि सकै छी स्वगतोक्ति एक। आब भऽ सकै छै एकर बादमे आबि जखन तखन स्वगतोक्ति 2 नंबर लऽ कऽ हम आबि जायब। मुदा एतबे जे आइके दिनमे एकटा इहो विचार छै जे दूटा नवका कविता जे हम पढ़ने लिखने छी, एकटाके नाम भेलै प्रेमक पाठ आ दोसरके भेलै भानु सिंहक पदावली। ई दुनू कविताके हम वाचन करब आ दुनूके दूटा अलग टुकड़ीमे बाँटि के हम दर्शक श्रोता वर्ग के सामने राखऽ चाहब। एहि लेल नहि जे हम बहुत नीक कविता पढ़ै छी या बहुत नीक कविता लिखै छी, अहू लेल जे हमरा अपनाके बुझऽके लेल, अपनाके क्रिटिसाइज करऽके लेल सेहो एकटा आईना चाही। तऽ हम बुझै छी जे ई जे हम अपन बात सामने राखि सकै छी, राखि रहल छी सबके सामने, ई एकटा हम अपना आईना हम सामने राखि रहल छी जे हम कोना बजै छी, कोना देखै छी, कोना लिखै छी, कोना सोचै छी, तकर एकटा डॉक्यूमेंटेशन हमर सामने रहि जायत तऽ हमरा अपने सुविधा हेतै जे एकर बाद हम आगाँ आर कोन तरहसँ बढ़बै से बुझल। धन्यवाद, नमस्कार।